पहिले जे हमरा अहाँके नोत पड़ै छलए आ एखनका नोत देबऽमे बहुत अन्तर भऽ गेलै अपना सबके गाँवो घरमे। अहाँ लेकिन हमरे जकाँ मोटेले जाइ छी भैया। आ किनका ओतऽसँ निमंत्रण दै छियनि? एतऽ मोहित बाबू ओतऽसँ। तऽ कहै छियै मुखिया जी ओतऽसँ। मुखिया जी कहऽ मे कनि सस्ता पड़ि नहि जाइ तऽ छै, मुखिया जी सुविधा। एखन एखन नहि भूतपूर्व मुखिया भूतपूर्व कहियौ मुखिया। या मानि लिअ एखन तहन तऽ ओहि मुखिया जी लग जे जीतलाहा छथि से मुखिया जी लग आ पहिले नहि, की तऽ होइ ग्रामीण मुखिया जी सुनू ने रंजन बाबू पहिले की होइ हँ। तऽ लोकके लोक पूछे जे नौत अहाँके स्वीकार अइ तऽ घरबैया कहै हँ स्वीकार अइ आब तऽ आब ई गप सब छैहे नहि से अहाँके ई बाबा रहथिन हँ एक बेर याद अइ जे हम नोत देबऽ आयल रहियनि हँ। कहलथि नोकार नोत स्वीकार है स्वीकार है स्वीकार है 3 बेर तऽ हम पूछि देलियनि हँ कि हम नहि बुझलहुँ हँ तऽ कहलथि पहिले मे हमसब जे नोत देबऽ जाइ छलियै तऽ स्वीकार कहै छलियै तखने लोक बुझलक स्वीकार हिनका मंजूर छनि खायके लेकिन आब तऽ ओ गप छै आब ओ नहि गप छै नहि हँ। अहाँ कहिते चलियौ कते आदमी जवाब देता कते आदमी नहि जवाब देता हँ अच्छा शोभन का के नोत देलियनि हँ हँ स्वीकार केला सोहन का हँ स्वीकार केला स्वीकार केलियै यौ सोहन का भऽ गेलै भऽ गेल ठीक छै मोन मानि गेल हँ